गे दाय गे दाय, जब तक टीवी नहीं चले है तो खाए में मन नहीं लगे है। पता नहीं की भगले टीवी में जो चलबे नहीं करे के, बजर खसबा के बीमारी धर के छले एकरा आई। आ जब तक कोनो सीरियल नहीं लगा तो खाना रुचते नहीं रहे, केना काम खेबे आब? आँ? कनिया छी ये कनिया, बुझा अंगना में कोई हेबो नहीं है, कन कहाँ चलि गेलै? आय कनिया। आई के कनिया कनिया करे छथि? के माय गे माय, हमर भैंसुर के माय के। ओ खाना खाइ छलहुँ। अच्छा अच्छा अच्छा, कोई बात नहीं, खाना खाओ खाओ। की की काम, की काम हिनका? अरे की काम रहते, उएह कनि खाना निकालि दैतियै तऽ खा लैतियै। ओ खाना? हाँ। अच्छा अच्छा, हम निकाल के लेना आबै छी, निकाल के लेना आबै छी, रुक। लेना नहीं, नहीं, पहिले यहाँ नहीं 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 नहीं, लेना आबै छी निकाल के। अरे हम तब तक बैसै छी। नहीं, लाबै छियै। अरे निकालू तऽ निकालू। खाना खाइ छलहुँ पहिले, सबसँ पहिले खाना लोक खा लैया, तकर बाद अगिला के देखै है। लाउ लाउ। बाबू सब खेलकै कि नहि? हाँ हाँ, सब गोटे खा लेलखिन। अच्छा। इएह इएह बाकी छलखिन। हँ। ओ हम ही बाकी छलियै। हाँ। लाउ लाउ से से। ई ले। की सब बनेलो हन? दालि भात तरकारी छल। आ दालि भात तरकारी। हाँ। भऽ गेलै, भऽ गेलै, अहाँके गिलासके काम हैत। जाउ जाउ जाउ। अरे खाना कथी लए राखि देलियै? जाउ खा लिअ, अहूँ अहूँ खाइए लिअ जाउ। अन्नके लोक नहि बर्बाद करै छै, नहि बर्बाद करै नहीं नहीं, ई खाथिन ना, हम खा लेबनि बाद में। छै। हाँ, अरे हमरा दऽ देलहुँ ने, हम खा लेबै धीरे धीरे, अहाँ जाउ। हमरा तऽ बुझिते छियै, एक बेर लऽ लै छी दोबारा लऽ नहि इच्छा मानैत रहैया। अच्छा, जब ओते कहै छथिन तऽ खा लेथुन, हम जाइ छी। हाँ हाँ, खा लिया। अच्छा ठीक। एना करू तऽ आवे बगलेमे खाया, बैठ के खा लिया। नहीं नहीं, हम जाइ छियनि घरमे, घरमे बैठ के खा लेबै। हिनका कुछो कुछो कम पड़तै तऽ कह। वाह कनिया। हाँ। बड़ टेस्टी खाना बनेलहुँ हन, बाप रे बाप। हिनका तऽ ओनाहिते हमरा हाथके बड़ नीक लगै छनि। खाली बार बार तारीफ करै छथिन हमर खानाके कि हाँ कनिया, बड़ नीक बनेलियै ये। कहलहुँ कनिया। हाँ। अचार ये आय? आय? एम्हर आउ, पहिले एम्हर आउ। की? कहलहुँ की? अचार ये? अचार तऽ नहि है, हम मांगि के लौने छलियै, अपना थारीमे धन जूठा छै। धूरी के बेटा, एना करू ने, एने आउ, एने कंथारी बढ़ाउ। की गै माय गै माय, हमर ऐंठ, हमर ऐंठ है भैया, हमर ऐंठ है। ये ई की करै छथिन? छोड़ू ना। अरे अहाँके आइ छै तऽ के देखलकै? एगो हम की अहाँ देखलियै? तेसर माय कोइ माय है? जूठा अचारी खैथिन? हौ, खाउ। अहाँ तरकारी नहि लेने छियै की? नहि, खायके मन नहि भेल तरकारी तें दुआरे। बुझल, हमरा कहैके चाही ने। इएह मे से लिअ। हाँ हाँ, हम लऽ लेबै घरमे से। खाउ खाउ खाउ, बैस जाउ, हम बगलेमे बैसू। घसकि गेलहुँ ओ भुइयाँ पर। देखा कऽ माटि लागल जाइ है कंसारी में, देखै जाउ। अच्छा ठीक छै, बैठे छियै। गंदा है, है कि नहीं? हाँ हाँ। बैस जाउ, खाउ। आ एतऽ जे कोइ देखै लए एतै, के देखतै दोसर तेसर? आँय? से तऽ सही छै, कोइ नहि देखतै, लेकिन अपनो लोकके लिहाज होइए ने। धुर, लिहाज करै लए जाइ। ऐ ये रिश्ता क्या कहलाता है सीरियल देखने छियै? ओहिमे कोन जाके ससुर भैंसुर के लाज लिहाज करै लए जाइ है? अरे एके गो चम्मच से भैंसुरो खा लेलक, एके गो चम्मच से भाबुओ खा लेलक, देखै छौ कि नहि? से तऽ सही कहै छथिन, से तऽ देखने छियै। आओर ओना तऽ कहलियै हन। बाजू ने। कि दीदी के कहिया लैथिन अपन हुनका नैहर से? धू तोरी के, ओकर नामे चर्चा नहि दिअ। हम जखन ते ओकर नाम चर्चा अहाँ लऽ लै छी तखन तऽ हमरा तरबाक लहर मगज पर से हटि जाइए। से किया? देखै नहि छियै, बात बात पर बात बात पर झगड़ा हमरा से कऽ लै छै। दीदी के हाथ के खाना खाय के हिनका मन नहि करै छै? धू, जते नीक अहाँ हाथ के बनै है ओते नीक ओ धोछिया कहाँ से बनायत? इज्जत हिनका तऽ ओनाहिते हमरा हाथके बड़ नीक लगै छनि। कहलहुँ कनिया, हमर छोटका भैयारी फोन तोन करे है कि नहि? फोन केलहुँ तऽ कमे टाइममे फोन केलहुँ। अखन कमे टाइममे बतिया नहि होइत, जखन फ्री रहै छी तखन कहाँ फोन करे, फेर फेर रहै छी सुतल तखन फोन फान नहि करे, जब जखन काम काज करे तखनी फोन कर, तखन ओते बात कयल हमरा। की करबै कनिया, ओहो बेचारा के चड्डी कंपनी में जे काम करे है कन, ओकरा तऽ अपने छुट्टी नहि मिले देतै ककरो से बतियाए के। की करतै बेचारा। अच्छा, दालि के रस नहि छलै जेना हमरा मे। नहि ये बुझल, एम्हर थारी घसकाउ घसकाउ। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। खाओ खाओ, अरे मिल बेच के खाए है लोग तऽ नीक रहै है। अचार भेल छै ने, आओर लेथिन। कते नीक रहै छथिन, अगर ई हँसैत रहै बजैत रहै अङ्गनामे तऽ नीक लगैत। कनि चाह दिया, ई कनि कोसा वाला टैबलेट नीक लागैत रहै। आ खाओ खाओ। लेबै हे मिरचाइके फोड़न? नहि खाइ छियै? खाइ तऽ छी। ओ तऽ दिअ ने, तऽ दारू खाओ। कनिया, बुझहक बुझहक, तनिको लाख धाक नहि रे। रे सरवा रे, केहन भऽ गेला रे? हँ रे, केहन भऽ गेला? कनिया, भैंसुर के संगे अहाँ बैठल छलियै रे। रे भाव रे सरवा रे, तनिको तोरा अथी शरम नहि छौ? हँ, बुझ केहन हो गेलै दुनू, केहन रे दै रे दै। हम की केलियै? मोन के हाथ चुल्लू भर पानी में शरम से डूब के मर जाओ। की केलियै अहाँ? अरे अथी भैंसुर तो परछाओ से भावो छुआइ छै, आ तकरा साइड में बैठ के दुनू खाइ छलै। भगवान, केहन हमर घर भऽ गेलै, केहन कुकाल हमर बेटा हमर पुतहु बड़की भऽ गेलै। हे भगवान, बुझक बुझक बुझक। कनि अहाँके तऽ सोचबाके चाही हँ कि भैंसुर लागैया है। आ एकरा देखी, एकरा देखी जे ठुल्ला के तोरा रे। अरे कनको लाज धाक नहि छौ? बाबू, हमरा अचार कमल छलै, अचार कहलियै कनिया कनि घर से निकालि के दिअ, तऽ बेचारी थारी लेनिये एलै, की करतै? हे भगवान, जूठा अचार खा लेली भावो के रौ। हे भगवान, की सुनै घरमे छी? राखने छलै। अरे वएह जूठा हाथ से देलकौ ने सरवा, वएह जूठा हाथ से ना। हे भगवान भगवान, केहन जमाना आबि गेलै, केहन जमाना आबि गेलै भगवान। रे रे कोकाला, उधर कहाँ सकेला था कनिया? गेले कि नहि गेले उधर? कतऽ जियै? ई तऽ हमरा कनिया देखऽ उठले चाहै, रहू। हमरा देखऽ नहि चाहै छथिन तऽ कहीं केहन छथिन आँय? रे सरवा, जल्दी खो खो, नहीं तो भाग यहाँ से। वाह, बधाना आप लोग जाके थैया खाइया, भाग यहाँ से, गिरा दो सरवा कहीं के। यह चलते यह कुकर नामा के चलते का कन्या छोड़ के भाग गल हन, यह चलते। हुआ बर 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 चल बर बर बात। चल, इतना रह बे तू घिनमा घिन कर, चल चल यहाँ से। कि माय के कते नीक लगै छलै जब भैया जरे बैठ के खाइ छलियै तऽ आइ कते नीक लगै छलै, हँसै छलियै, बैसल दुनू कोइ खाइ पियै छलियै, आ से बुढ़बा कहाँ से आबि गेलै, कहाँ से चलि एलै, बीचमे टपकि गेलै, भेल जलमे बाधा धऽ कऽ चलि गेल हँ। आब केना खाइत नीक लगतै हमरा अकेले? हम छोड़बै छी अनारक पोटियो पोटियो, बाबू मारैया हमर झिला पोटियो, बाबू मारैया हमर झिला पोटियो। अङ्गनामे जाइ छी बाबू बेला दैया, बथानी पर हमरा डोस कटैया। अब छोड़बै छी अनार के पोटियो पोटियो, बाबू मारैया हमर झिला पोटियो, बाबू मारैया हमर झिला पोटियो। कतौ नहि चैनसँ हमरा बाप बैसै दैया, कतौ नहि। अङ्गना जाइ छी तऽ अङ्गनासँ बेला दैया, कहैया हे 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 रे, कथी कर छी अङ्गनामे? जो बथानी पड़ैया, आ बथानी पर सार डोंस नहि काट बैठे दैया, डोंस से छरपटेने रहैया। ताहि दुआरे भाइ बापके अलहुआ भैया भैया कहने छी अहाँ। आँय, अहें चलते हम अपना बाबू से बात सुनि लेलहुँ आइ। ई बात सुनै छथिन तऽ हम ना, हमरो तऽ बात कहि दे ना चारि गो बुढ़बा। के my के my, आइ केहन भऽ गेलखिन भैया, ई केहन भऽ गेलखिन? की कनिको भेल? हिनका शरम विचार नहि छनि? आँय? देह कमजोरी से फक फक कया करैया, हमर चोन्हा आबैया, हमरा अनारक पोट ई खाइ छथिन। आहा। की खेबै? हम्म। अरे हूँ नहि करू। हाँ। हाँ। हाँ तऽ लिअ, इएह में से खाउ। हाँ। खाउ। गे माय गे, बड कमजोरी हमरा भऽ गेलै, फक फक करैत रहै छै, काम काजमे हम सकै नहि छी, आ तू बुढ़वा चढ़ि चढ़ि कऽ गारि पड़ैत रहैया हमरा। आ हमरो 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 बात कहि दैया, गारि दैया कऽ। दुनू आदमी के सएह है बात। गे दाय, गे दाय, केहन भऽ गेलै? एगो बात कहियै? कहू ना। हिनका साथ रहै छी तऽ कते नीक लगै, हँसै छी, बजै छी, बतियाइ छी तऽ हमरो बड़ नीक लागै है। आ से हम बात बुढ़वा के देख जाय। देह जा रहे है बुढ़वा के, देह जा रहे है। हमरो देख के देह जा। सही बात कहलहुँ, देह जा रहे है। हमरो देख के। तें 10टा बात हमरा कहि दैया, गरिया दैया। हमरो देह जा हमर। आलो ना, लूना लूना अनार के पोट खा। एहने का हम तऽ गेल छलियै बथानी पर, तकल बथानी पर नहि देखलियै हिनका, तऽ हम देखते देखते एलियै या। बाँस काटे है ना, ताहि दुआरे सिल्ला पर बैसल छियै। दैब रे दैब, केहन भऽ गेलै दुनू, केहन भऽ गेलै? अंगना में से भगेलौ तऽ एतऽ बड़ा के हा हा ही ही करे लगलै। उ कहै नहि छै कहावत में, हेहरा रे हेहरा केना रहै छै तऽ लात जूता खाइ छी, मर्जाद से रहै छी, तेनाहिते ई दुनू भऽ गेलै तेनाहिते। नहीं नहीं, अगर हम जाके अगर कहबै तऽ ई दऽ के फिर एमे हमर भागतै। अब हम अपना बेटाके जाइ छै फोन करै लए, ओकरे फोन करै छै, ओकरा बजाबै छियै। ठहर ठहर तू, अभी अभी एतो छोड़ा तऽ बतेतो तोरा, ठहर। हेलो। हेलो। बौआ झूना लाल। बोला छी बाबूजी। हाँ, खुश रह, आनंद रह। बौआ, तू जल्दी घर या, जल्दी घर आयल तऽ घर में आइ की ने की हो जेतौ। हैं तोहर कना कनिया के भऽ गेलो करेक्टर ढीला आ करे हो घर में रोज रास लीला। ई की बाजै छी बाबूजी यौ? सही कहै छियो बौआ। आ आ देखी तू अपन कनिया के है चाल चलेबा केहन होल जा रहल। आ जल्दी आ तू। एहन तऽ हमर कनिया तऽ नहि छै। बौआ, केहन बात कहै छै? अरे तोहर कनिया एकदम खराब भऽ गेलो, खराब। अखन हमरा फुर्सत नहि यऽ। आँय? दिवाली के बाद हम आयब, अखन जंगिया सी रहल छियै। अरे जहिया के मार गोली, यहाँ पे तोहर जंघिया उतार रहलो हन तोरा कनिया के। जल्दी आ, जल्दी आ बौआ, नहीं तो बहुत बुरा भऽ जेतौ। ठीक फिर छै बाबू, कुआथे दवाइ कनबे, बाबू, कुआथे कनबे। जल्दी आ, राखै छियौ बौआ। ठीक छै, ठीक छै, हम आबि रहल छी एरोप्लेन से, 15 मिनट में आबि रहल छी। आबे दा, आबे दा, तब बतेता छौरा। आबे यहाँ। कहली भैया, अब चलै छी, बेर बीतल जाहे के, काम काज करे के, बर्तन बासन अंगना घर करे के छै हमरा। जाइ छियै तऽ? हाँ, कहले जाइ छियै। कहलहुँ साँझमे कथी बनेबै खाना पीना? बड़ी बनेबै। ओ बड़ी बनेबै? हाँ। बड़ी तऽ हमरा बड़ पसंद है का। हाँ। हाँ। ऐ तथिन, हिनका देबै खाइ ला तऽ। हाँ एबै तऽ, लेकिन बाबुए डर से नहि आबि पाबैत रहै छै। कनिया। की? एना करब, घरमे टीवी अहाँ चला देबै। हाँ। आ उएह घरमे हम घुसि जेबै क्रिकेटके बहाने आ देखै लगबै। बाबू पुछतै तऽ कहबै क्रिकेट देखै छियै, आ तखन तऽ यहाँ फूलल फूलल बड़ी लऽ के आयब कटकी घोपि कऽ। अच्छा ठीक छै, हम चला देबै टीवी। ऐ तथिन के? जरूर जरूर जरूर। ऐ तथिन, ऐ तथिन, जाइ छी सबेर सकाल बना हे, 7:30 बजे। जा जाओ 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 जाओ, बढ़िया केलहुँ, टाइमो बता देलहुँ। हाँ हाँ, जरूर ऐथिन। जरूर अबै, जरूर अबै। बेचारी के बोली स्वभाव बड़ सुंदर, बड़ बढ़िया। देखक तऽ केहन चिकन बजै छै। एहि बेचारी लग कनि गप सड़क्का करऽ लगै छियै तऽ समय केना पास भऽ जाइ कोनो पता ही नहि चलै छै, कोनो पता नहि चलै छै समय के। बाप रे बाप, एहन ने बुझलू हम हमर कनिया है खराब। बाप रे बाप, आइ तऽ होतै तऽ हम एकरा तऽ छोड़बै नहि, नहि हम पाती पाती ताकि देली तऽ फेर कथी लए एहन फरावट, एहन हम बुझाइ नहि छलै। हाय बाबू, राख दे। बाप रे बाप, राम लीला के तऽ नाइ रखला तऽ हम की नहि कऽ देबै हम। बाप रे बाप, मोन तऽ होइया भाइ पागल भऽ गेलहुँ जखन के हमरा फोन केलक तखन के। गै कन्या, अहाँ की करै छलियै? रासलीला करै छलियै? अहाँ कखनी एलियै? कखन एलियै हमरा एला तऽ बैस भऽ गेलै 15 मिनट से ऊपर भऽ गेलै। की आइए अहाँ अचानक केनाइते? अचानक ओतै नहि, हम बजलियै हन फोन कऽ के अहाँ सबके ई चाल चलाबा देख के हमरा तऽ माथा पगला गेल माथा, ताहि दुआरे एकरा हम बजेलहुँ यऽ। चाल चलेबा की कहै छथिन? की कहै छियै, सही कहै छियै। रे बाप। अंगना में देखलहुँ वएह घाटी, पथन्ना पे देखलहुँ तऽ वएह घाटी। ऐं की बुझै छै, हमरा पता नहि चलतै? ऐं खुद बाबूजी देखे छै तब बहुत नाराज होइ छै। भैया साथे ना कयल जेतै। अरे कथी केलियै हम या? कथी केलियै या? कथी ने केलियै? अहाँ जे जे केलहुँ जे अहाँ जानै छियै। घर में जाके बैठ के अथी होइ छै देखनाइ, हैं टीवी चला के। बाप रे बाप, साथे बैठ के खेबो करैया आ नारुआ छोड़ा छोड़ा खा रहल ये अपन। तऽ कथी हेतै खैतै नहि तऽ जब मतलब हम नहि खाइ छियै, के कहलकै एकरा? के कहलै के अहाँके? ने कहलकै? हमरा बाबूजी पूरा खबर कह रहल हँ। बाबूजी ई बुढ़बा तऽ हमरा देखो नहि चाहै छै, देखो नहि चाहै छै हमरा। ई चाहै छै तनिके घर से हम कखन भागि जइयै। हाँ हाँ, छमरे बदन गैर ताके पर राखू ना, हम देखे ला नहीं चाहे छी। अरे हाँ, अहो के सैह के हम फोन कऽ के कहितहुँ, मगर हम की कहलहुँ हम सहिए ने देखो चाहिए, किया देखो चाह? फ्रॉड आदमी, महा फ्रॉड ये। एहन हम बुझै छलहुँ हमर कनिया है। अरे हम कथी केलियै आँय? अगर भैया के साथ कनि हँसि लेलियै बाजि लेलियै तऽ एहिमे कथी भऽ गेलै? किए हमरा सब खबर कहलक बाबूजी, एक थारी में खाइ छलियै। हैं छुआ छूत नहि भेलै? एक थारी की ई सब के कहला? के कहलक? हम कहलियै। हम के कहलकै? हैं बथानी में जब बैठल छलियै आ एक साथे अथी खाइ छलियै अनार, हाँ हँसी हँसी बाप रे छलियै, बाप। हम नहि देखलहुँ? आ गाँव घर के लोग से हमरा हाँ हाँ ही करैया, देख के थूक दै है कि केहन अहाँके बड़की अथी छोटकी सब बहिन भैया है। महा फ्रॉड ये ई, सौंसे गाँव के घिना देलक, सौंसे गाँव के। हम इएह सब दुआरे हम चलि जाइ छी तऽ छहर महर करैत रहै छी। कथी छहर महर? भैये साथे मिलैया नीक, हम खराब छी? हैं फेर देखेला फेर मुहरा हम उड़ाइ देबो। कथी हम कथी गलती केलियै से? कथी नहि केलियै? बौआ एला बुझा कखन एलही रे? कखन एलियै? तोरा तऽ भैया की नहि करियौ हमरा हैं? हमरा कनिया साथे किया रामलीला करै छै? ई बात के एकरा कहि देलकै रो भाई? अब कतऽ की भेलै सबटा बात एकरा बुझलै की, तें एते गर्मियाल है हमरा बुझाइया। के के ई बात कहलको बौआ रे? के हमर बाबूजी कहलक फोन से, मुंह में मुंह चोच लगा के खेनाइ। हैं गै माय, गै माय, केहन केहन बात बजै है। हे भगवान, ई बुढ़वा सब टैग लगा के धो देलकै, अब की होतै? हमरा मारि नहि खाय पड़े। बाप रे बाप, तोरे बाउ छियौ, सना जाइ छै, लाज नहि होइ छौ? हैं ए कुकुर बानर, मरि जेबा चाहे चूरू भरे पानि में नमर बकना नहि करबा चाही तोरा। रे रे, कथी मुँह देखे छै? छोट भाय हो के ना कहै छौ? हाँ नीक नहि लगै, शर्म के मरि जो डूब के। देख छोट भाय की की कहै छौ। अरे इएह चाल चलेबा ने तोहर घर घर वाली भागलौ भागलौ, छुछुन्ना वाला चाल चलेबा छलौ। जेहन चालि रहतै तेहन करबा मे हेतै। अखन ललचाइ छै ने। ई कोनो बात नहि ई कोनो बात कथी नहि। कोनो बात नहि? हाँ, अरे भाबो भाबो होइ छै, भैंसुर भैंसुर होइ छै। भाबो का भैंसुर के तऽ परछाई से दूर भागै छै कि छुआ नहि जायब, आ जो गलती से छुआ जाइ छै नहाय लए पाप धोइ लए, आ तू एक थाली में बैठ के खाइ छले, हाँ हाँ ही करै छले, आ सौंसे गाँव मोहल्ला में हमरा कहैया। ताई गे ताई, चारू तरफ से सब मिलकर बोर बोर कर रहल है। क्या बुझता केना फोन कर के हमर घर लगे बजा देलकै, अब की होतै? ई घर नहि घर, एहन सुंदर घर के एक बेर अहाँ बाजि सकै छी? आई अहाँके इएह दुआरे हमरा भेटै छी परदेश, अहाँ तो रामलीला करै दुआरे। अरे हम कथी हैं? करियै? केहन छी अहाँ? आँय, कथी केलियै? इएह दुआरे उनके दुआरे रहै छियै तऽ। हम भागि गेलियै कि उड़ि गेलियै? तऽ हमरा किया कहै छी जाइ लए बाहर? बौआ जबरदस्ती की कहै छै, घर में लो जाके एकर सबक सिखा, घर में लो जाके। तोरा तऽ सएह लऽ जाओ घर में। चल घर आइ तोरा। लऽ जाओ। यौ, चल आइ घर। यौ बाबूजी, कुछ कहथिन ना, कुछ कहथिन ना। यौ सरवा चल चल चल, तो हम बथाने पर चल बाबू। चल बथाने पे आइंदा, अब बथाने पर तू रहबे, बथाने पर तोर खाना जेतो, आ एक बार भी इधर उधर एला इधर तो बैठ लिया हमरा तो बिना पूछल। चल चल तोरा। चल सरवा चल। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए अखनो भी अपना समाज में एहन एहन लोग छथि जे भावो के भावो जकाँ नहि बुझै छथिन, भावो भैंसुर के भैंसुर जकाँ नहि बुझै छै, आओर जे भावो भैंसुर के जे पवित्र रिश्ता छै ओहिके मर्यादा के मतलब नहि जाइ छथिन, मर्यादासँ बाहर चलि जाइ छथिन। लेकिन एना नहि हेबाक चाही। हर रिश्ताके एक अपन अलग मान मर्यादा होइ छै, एक अलग अपन जे मिथिलाके जे संस्कार छै से होइ छै। तऽ ताहि दुआरे एहि वीडियोमे जे अहाँ सबके देखेलहुँ हन एक सिर्फ ई मनोरंजनके लेल यऽ। आओर हमहूँ सब भावो भैंसुरके रिश्ताके बहुत कदर करै छी, बहुत मान्यता दै छी, आओर बाबो भैंसुरके रिश्ता जे छै बहुत पवित्र भाय बहनके तरह रिश्ता ई होइ छै। ताहि दुआरे अहाँ सब एहन गलती नहि करब जे एहि वीडियोमे देखलियै हन। आओर जे भी रिश्ता छै, जे मतलब माता पिताके रिश्ता, भावो भैंसुरके रिश्ता, भाय बहिनके रिश्ता, जे भी रिश्ता छै ओकर मान मर्यादा हेबाक चाही, ओकरा बचा कऽ ओकर गरिमा बचा कऽ रखबाक चाही। जे अपन सबके संस्कार यऽ ओकरा हमेशा याद रखबाक चाही। दर्शक बंधु इएह तरहके फेर बढ़िआँ एंटरटेनमेंट वीडियो लऽ कऽ फेर दोबारा मिलब आओर अहाँ सबके बीच फेर प्रस्तुत हेतै। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।